जी, मेरा नाम प्रिय रंजन है। हम मधुबनी जिला के वासी छी और वर्तमान में जे हमर संगठन छै मिथिला स्टूडेंट यूनियन और जे हमर सबके पार्टी बनलै यऽ मिथिलावादी पार्टी, ओ हमरा सबके प्रत्याशी बनेलक हँ मधुबनी क्षेत्र संख्या 6 से चुनाव लड़ै लेल। देखियौ, हम एतबे कहब जे हमर सबके संगठन 2015 के बनल छै। लगातार हम सब संघर्ष के लिए, लगातार हर मुद्दा पर लोग के बीच में गेलिए, हुनका समर्थन देवे के प्रयास के लिए, लेकिन लागल कोनो भी नेता सबके कोनो न कोनो दलीय बाध्यता छै, ओ कतौ न कतौ हमेशा अपना दल और अपना नेता से बन्हल छै। हमर सबक मुद्दा लगातार चुकि रहल है। हम सब सवाल करै छियै कि मधुबनी में स्टेडियम किया नहीं छै, हम सब सवाल करै छियै कि मधुबनी में एको ऑडिटोरियम किया नहीं छै, हम सब सवाल करै छियै कि एतऽ जे महिला जे लड़की सब पढ़ाई करै छै ओकरा सबके पढ़ै लेल एको गो ढंग के लाइब्रेरी किया नहीं छै। जे एतऽ के मूलभूत समस्या छै, आइ हम सब समस्या पर चढ़, हम सब जानकी के जगह से आबै छियै, रामायण सर्किट से जुड़ल जते भी जगह छै ओ आइ अहाँके उपेक्षित छै। अहाँके अहिल्या स्थान जे छै ओ आइ उपेक्षित भऽ रहल छै। तऽ चाहे स्वास्थ्य के गप करी या रोजगार के गप करी या पलायन के मुद्दा पर पिछला 9 वर्ष से संघर्षरत छी। हमरा सबके लागल, हमरा सब पर दर्जनों FIR भेलै, लागल जे कोनो नेता कोनो भी दल कोनो भी पार्टी सिर्फ चुनावी घोषणा पत्र में हमर सबके मुद्दा के संज्ञान लैए, हमरा सबके मुद्दा पर गंभीर नहीं है। तैं हमर संगठन ई निर्णय लेलकै और आम जनमानस में जाकर आशीर्वाद लेलिए कि नहीं, एहि मुद्दा पर चुनाव लड़क चाही, जनता मालिक के बीच में जबाक चाही। अब जनता मालिक तय करते जे आगाँ की हेतै। देखियौ, हम एकेटा सवाल करब, आइ के समय में नीतीश कुमार के पलटू राम कहल जाइ छै, लेकिन मधुबनी के जनता मालिक के तय करऽ पड़तै कि नीतीश कुमार के संग जब सबसे पहिल मंत्री केओ शपथ लेबऽ वाला होइ छथिन तऽ ओ सुमित सिंह होइ छथिन जे निर्दलीय जीत के आबै छथिन। तऽ जनता के तय करऽ पड़तै कि हुनका लेल मुद्दा जरूरी छै या नेता जरूरी छै। अगर नेता जरूरी छै तऽ ओ धारा के गप करथिन, और हमरा तऽ कोनो धारा नहि बुझा रहल है। आइ ओहि जनता के 14 साल से ICU बंद छै, समस्या ओकरे झेलऽ पड़ि रहल छै। कोरोना काल में जनप्रतिनिधि केवाड़ के पीछा छिपल रहथिन, कतऽ रहथिन? तऽ हमरा तऽ कोनो धारा नहि देखा रहल है। और एहि धारा के बीच में हमरा सबके आबऽ पड़तै एगो तेसर धारा बनबै के लेल, जे स्थानीयता के धारा छै, जे मुद्दा के धारा छै, जे एहि बात के धारा कहि रहल छै जे कि मधुबनी जिला में कोनो भी घटक दल के, चाहे इंडी अलायंस होय या NDA होय, मधुबनी जिला में एको गो बेटा नजर नहीं एलै चुनाव लड़ऽ लेल, जे दरभंगा से आयातित उम्मीदवार दऽ देलखिन हेँ। आइ मनीगाछी से आबि कऽ मधुबनी में चुनाव लड़थिन, आइ दरभंगा टाउन से आबि कऽ मधुबनी में चुनाव लड़थिन। लेकिन मधुबनी में चुनाव लड़ै जते लोग जे एतऽ के कार्यकर्ता छथिन कोनो भी दल में, ई खाली झंडा ढोबै लेल छथिन कि हुनका विचार करऽ पड़तै। और हमरा तऽ एतबे कहना है कि स्थानीय मुद्दा के एगो स्थानीय व्यक्ति समझ सकैया, एहि मुद्दा पर हम सब चुनाव लड़ऽ जा रहल छी। देखियौ, जनता के बीच में जा रहल छी, आशीर्वाद भेट रहल है और जनते के कहला पर हम सब चुनाव लड़ रहल छी। हमरा सब लग कोनो अर्थबल नहीं है, कोनो भारी सामर्थ्य नहीं है, तैं जनता के कहला पर चुनाव लड़ रहल छी। अब जनते मालिक तय करथिन कि नतीजा की हेतै, लेकिन हम सब चुनाव पूरा मजबूती से दमखम से लड़बै। एतबे कहब अहाँ सब मीडिया बंधु से, लगातार अहाँ सब इंटरव्यू लऽ रहल छी प्रत्याशी के, पूछियौ जे मोदी की गारंटी या राहुल गांधी की गारंटी के अलावा किछु बाजै छथिन की? मोदी की गारंटी या राहुल गांधी के गारंटी के अलावा किछु बाजि सकै छथिन? अपन आधार छै। आइ तऽ देख रहल छियै जे एगो काज करे वाला पप्पू यादव के हरबै लेल केना लोग एकजुट भऽ गेलैया। एतऽ तऽ लोग अपना अपना में बताह भेल छै। हम सब स्थानीय मुद्दा पर लड़बै, मोदी जी से हमरा सबके की मतलब है? एतऽ से जे जीत के जेतै मोदी संग काज करतै। हम उदाहरण देलहुँ हेँ, सुमित सिंह चुनाव जीत के जाइ छै निर्दलीय, सरकार में मुख्यमंत्री केओ रहै ओ ओकरा सहयोग करबे करतै, क्षेत्र में विकास हेबे टा करतै, लेकिन जनता के मुद्दा चुनऽ पड़तै, स्थानीय बेटा चुनऽ पड़तै। जनता मालिक से हम यह आग्रह करबै जे आयातित उम्मीदवार के छोड़ू। अहाँ लग मोदी जी के मोबाइल नंबर है तो मोदी जी के नाम पर वोट दियौ, राहुल गांधी और तेजस्वी जी के मोबाइल नंबर है तो हुनका वोट दियौ, लेकिन नहीं, अगर अहाँ के समस्या में अहाँ के हमर मोबाइल नंबर है तो हमरा वोट दिअ। चूँकि अहाँ लेल पिछला 9 बरिस से अस्पताल होय, थाना होय, ब्लड बैंक होय, सड़क पर धरना होय, प्रदर्शन होय, हर मुद्दा पर हम ठाढ़ छी, सदैव ठाढ़ रहब, एहि लेल ठाढ़ रहब। हम कोनो नेता के गुलाम नहीं छी, कोनो पार्टी धारक गुलाम नहीं छी, हम जनता के बीच में छी, जनता लेल छी और जनता के द्वारा चुनल जायब। जी, नामांकन के तिथि आइ अहाँ सब जेना देख रहल छियै, आइ आशीर्वाद सभा छै। नामांकन हम सब 30 तारीख के करबै, मंगल दिन के।